सबेरे उठ कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सबेरे उठ कऽ एलहुँ भोला। भगवानो के लीला अजीब छै, केकरो भगवान ततेक नहि दऽ दै छै धान बीत कि ओकरा राखैके जगह नहि होइ छै, आ केकरो ततेक नहि गरीब बना दै छै कि खाइ खाइके मोहताज भऽ जाइ छै। तऽ केहन सुन्दर कमाइ खटाइ छलहुँ, केहन सुन्दर परिवार हँसी खुशी चलै छै, आ जहिया से बीमार पड़लहुँ तहिया से हाल रोजगार बंद भऽ गेल। सुरहो सिंगार यौ हम अपना अरे हाँ फोफी छुनालाल, फोफी ये मार कहाँ? अरे हम तो मंदिर गेल छलियै हम पूजा करे भोला के मंदिर। ओ मंदिर? हाँ। अहाँ अहाँ ई की तबियत तबियत खराब यऽ की? अहाँ फोफी की बताबू अहाँके। ई के भेलखिन? ई हमर पत्नी भेलखुन। अच्छा ई के भेलखिन? ई हमर स्कूल के साथी भेलन। हम दुनू गोटे साथ साथ पढ़ल छियै। हाँ एके क्लास में, एके क्लास के बैचलर छियै। कहलहुँ फोफी की बताबू अहाँके की? अरे आइ 3-4 महीना से बीमार पड़ल छी। बीमार? हाँ। तो इलाज? जोर से तबियत खराब या की बताबू अहाँके। अरे तो इलाज बारी करबैती, डॉक्टर नीक डॉक्टर से देखैती ठीक भऽ जेतै। अहाँ 3-4 महीना से ना मतलब कुछ भी भऽ सकैया। की कहियन, जहिया हिनकर शरीर स्वस्थ छलखिन बढ़िया रुपया पैसा कमाइ छलखिन, आ जहिया से तबियत खराब भेलै की कहू पैसे कौड़ी नहि होते छै से दवाइ करैये, कर्जा बियान लेकर तऽ अपना जनतबे जहाँ से होय तहाँ से दावा करबै छियै, मगर डॉक्टर बहुत रुपया के डिमांड केलखिन। अरे की हेतै, बड़ से बड़ हेतै तऽ मरि जेबै हम। अरे बस कर सुनला, एहन किया बजै छी अहाँ? आइयो पैसा रुपया नहि तऽ की भेलै, हम छियै ना, हम कहिया काज अयबै? अहाँ अहाँ कतऽ से मदद करबै हमरा? अरे हमरा बहुत बड़ा घर में शादी बियाह भेलै, हमर दुल्हा बहुत कमाइ करै छथिन, बहुत पैसा वाला छथिन, हमरा पाइ कौड़ी के कोनो दिक्कत नहि, गौर गहना पैसा रुपया हर चीज के कोनो कमी नहि छै। बहिन अहाँ हमरा मदद करबै? हाँ हम मदद करब अहाँ सबके। चुनालाल के जते इलाज बारी में पैसा रुपया खर्च होते ना सबटा हम देब अहाँके। ई एहसान हम अहाँके केना चुकायब बहिन? अरे एहिमे एहसान के हमर माँ के सिंदूर उजरे से बचा लेबै बहिन, बचा ले, हमरा घर वाला के बहुत रुपया लगतै। एहिमे एहसान के कोनो बात नहीं छै, हम ई सब ना एक दोस्त के नाते करबै। हाँ हमर फर्ज बने छै एते करनाइ। कखनो हमरा घर पर आबू ना, एक बार आबू ना घर पर, हमर घर द्वार देख लेब अहाँ। नहीं अखन तऽ हम घर जायब, जब अपना घर जाके हम वापस आबै छी ना पैसा रुपया लऽ कऽ, तब जाके अहाँके कोनो नीक डॉक्टर से इलाज बारी करवा देब। ठीक ठीक छै, लेकिन जरूर एबे करब। एबे टा करब, अखन तऽ चलि चलतै, लेकिन की कहै छियै हाथ पर तऽ पैसा रुपया नहि छै, मंदिर गेल छलियै अहाँ आ हुनका बिना कहले चलि आयल छियै, तऽ जेनाइ तऽ जरूरी छै। ठीक छै अहाँ सब चलू, हमहूँ जाइ छी। पता यऽ अहाँके? हाँ। ई के छलखुन? के छलखुन? अरे ई हमर स्कूल के साथी छलै। हाँ हाँ बतेलियै अहाँ। बेचारी हमरा स्कूलो में बहुत मदद करै छलै, एक साथे पढ़ै छलियै, अगर कॉपी किताब में कतौ पाइ कौड़ी के जरूरी पड़ै छलै तऽ बहुत मदद हमरा करै छलै। बोली स्वभाव से तऽ बहुते नीक छलखिन, बुझाइ छै खानदानगर घर के बेटी छथिन। पुरबा बहैया मछरो कटैया हमर कनिया याद अबैया, याद अबैया। एते याद आबैया, मलकिनी से छुट्टियो मांगब से छुट्टी हमरा नहीं देत। बढ़िया जेतै साफ कऽ दै छियै, देखबो करतै तऽ एकदम खुश भऽ जेतै, तेहन के साफ कऽ देबै से चकाचक कऽ देबै, आ 500 रुपया ऊपर से हमरा इनाम देतै। डम डिगा डिगा मौसम डिगा डिगा। झुनालाल हे अल्लाह हे अल्लाह हे झुनालाल, हमर के नी गोर लागै छी। अरे गोर अहाँ के लगब, अहाँ तऽ सब टाइल्स से सत्यानाश कऽ देलियै। कहलू मलकिनी गोबर से पूरा टाइल्स के नीप दिए हैं, आ 500 रुपया हमको इनाम दीजिएगा। अरे गोबर से कतऽ देखले टाइल्स के नीपत झुनालाल? हाँ? हमरा गाँव में हमर बोरे उठै छै आ भोरे नीप दै छै गोबर से। अरे वो मिट्टी के घर दुआर छै त गोबर लक नीपै छै, ई टाइल्स वाला घर है, एकरा गोबर लक नहि नीपल जाइ छै, सिर्फ पानी लक पोछा मारल जाइ छै। ओ पोछा मारल जाइ छै? एकरा सबके जल्दी से साफ कर झुनालाल। अच्छा हम साफ कर देते हैं। हां आ कहलिए हां कि मालिक उठल कि बुझ हम नहा सुना के तब तक पूजा कऽ के आबि गेलियै, अखन तक सरकार सुतले छथिन। यौ उठू न, मुँह हाथ धो न, चाय ताय पियो, फ्रेश हो न। यौ नहीं उठे वाला है किया, रात में देर से सुतलखिन। खैर कोई बात नहीं, कनी देर सुतऽ दै छियै हिनका, जैसे तब तक अपने चाय ताय बना कऽ पी लै छी हम। लेकिन एगो बात, अखने हमरा सही मौका छै ने, हाँ छै कि किछु गहना लऽ कऽ ओकरा बेच कऽ पैसा चुनलाल के दऽ दियै, ताकि ओकरा इलाज बारीमे मदद होय। कियाकि हिनकासँ जे पैसा मंगबै तऽ हमरासँ 100 गो सवाल करथिन, 100 गो सवाल। राति देर से जेलखिन, सुतल रहथिन। जाइ छी देखै छी गहना कतऽ छै। अरे कतऽ रखलियै, कतऽ रखलियै, डरो लगे देख नहीं लिया। हाँ सब गहना ल जाकऽ और बेच दै छियै। उठे हम निकल जाइ छियै, ई जब तक सुतले रहथिन हम चलि एबै उम्हरसँ, कियाकि हिनका उठऽमे देर लगतै। हे भगवान माफ करियौ। अरे झुनालाल, आखिर तक अहाँ साफ नहीं केलहुँ एकरा? मलकिनी एते तऽ साफ करिते छियै। अच्छा ठीक छै, ठीक छै, यहाँ तऽ पता है पूरा दिन इएह में लगत। लेकिन एगो बात, की मलकिनी? मालिक जे उठथिन ना, हाँ, तऽ मालिक के चाय बना के दऽ देबै, ठीक छै? हाँ दऽ देबै चाय। हाँ, अखन सुतले छथिन। और हमरा बारे में जे अगर पूछत, हाँ, तो हुनका कहबै कि मालकिनी बाजार गेलखिन हँ कुछ काम से, मतलब कुछ दवाई लेके छलै हँ। के अच्छा कहबै मलकिनी बाजार गेलै हन, कोनो काम छलै तें गेलै हन। ठीक छै, अतबे कहि देबै हाँ, बस। कहि की देबै। ठीक छै, मालिक के चाय बना के दऽ देबै, हम सब चीज दऽ देबै। आ साफ करके सबटा काम जे बाकी छै से करि लेब। की ठीक छै, ठीक चलै छी। ठीक छै, ठीक छै। ओ हमरा बतेलक, की कहलक, की कहलक? ई ले मंगरो बौआ, एकरा बेच कऽ हमरा आनि दिअ। भाभी अहाँके पैसा के जरूरी, अहाँके पैसा के कोन जरूरी हो सकैया? बौआ अहाँके नहि पता, किछु काज छै ताहि दुआरे एकरा हम बेच रहल छियै। भैया के पता है ना कि अहाँ गहना बेच रहल छियै, ई नहि कि बाद में जाके झगड़ा लड़ाई करै। अरे वही सब ला अहाँ कनिको नहि घबराउ, अहाँ ई बस गहना लिअ आ बेच के आनि के पाइ हमरा दऽ दिअ, ठीक छै? ठीक, लेकिन जल्दी। के अच्छा कोई बात नहीं, कोनो मोर इमरजेंसी है कतौ की? अरे हाँ धलू बौआ, खाली केकरो कहबै नहि। अच्छा ठीक है भौजी, जाओ घबराउ नहि, हम आबै छी अहाँके हाँ। पैसा दऽ देब। ठीक जा। ठीक। हे भगवान, खाली अब गहना बेच के आबि जाए और हमरा पैसा दऽ दे, तकर बाद चुनालाल के जाकऽ कोनो नीक डॉक्टर से इलाज करबेबै तऽ अपने ठीक भऽ जेतै ओ। हे भगवान, कहै छी ने इंसान के देह सामान धन दौलत है, एते दिन नीक रहलखिन आ कमाइ खटाइत रहलखिन तऽ गरीबी एको रति नहि बुझाइ छल, घर में हाथ में पैसा कौड़ी रहै छल। आ जहिया से बीमार पड़लै तहिया से एको गो पैसा कौड़ी नहि। तबियत नहीं ठीक या? की ठीक रहत, की ठीक रहत, अखन कुछ चिंता नहीं करू, सब ठीक। चिंता केना नहीं करब, जेकर पति बीमार रहते घर में ओकरा चिंता नहीं होते है। हमरा तो बुझाइए कि अहाँ के फोपी कहने चलू 2 साल से जे मदद करी अबै ओहो नहीं अलै अभी तक। हमरा तो बुझाइए कि जब घर में अथी होइ छै ने मजबूरी, तो कोई केकरो साथ नहीं दै छै। ऐसे लोग दिलासा दिए कि हम देम साथ तो हम देब। एते बेर से अहाँ कच्छर काटै छियै, आइ हमरा हाथ में जे पैसा रहैत न तो हम अपने से ले जाकर बढ़िया डॉक्टर से इलाज करैती अहाँके, मगर कोई नहीं मगर कोनो जरूरी नहीं छै, हम आबि गेलियै। जायब। आबि गेलियै। चुनालाल, देखियौ ने, हिनकर तबियत तऽ दिन पर दिन खराब भेल जाइ छै, बिगड़ल जाइ छै। अहाँ घबराउ नहि, आब हम आबि गेली ना, हिनका नीक डॉक्टर के पास लऽ कऽ जायब। बहिन, केना नहि घबराबे के? एगो हमर घर वाला कमाइ खटाइ वाला, घर में एको गो पैसा कौड़ी नहि। अरे, कथी ला घबराइ छी? आब हम आबि गेलियै ना, आब नीक डॉक्टर के पास लऽ कऽ जेबै, चुनलाल ठीक भऽ जेतै। आइ तक हिनका सही समय पर दवाइ नहि देलियै, ताहि दुआरे ई तबियत खराब रहि गेलै। ई बात तऽ सहिए कहै छथिन, किया तऽ हमरा एकरा पूरा अरे, अहाँ किनको नहीं घबरा, हम आबि गेली ना। आब नीक डॉक्टर के पास ल जेबै और नीक से इलाज बारी करबेबै, दवाई भी रखेतै, अपने आप ठीक भऽ जेतै। आइ तक हिनका सही डॉक्टर से देखेलियै नहि, ताहि दुआरे जेहने के तेहने रहि गेलखिन। अगर नीक डॉक्टर से देखा कऽ दवाई भी रखेने रहथिन तऽ ठीक भऽ गेल रहथिन, लेकिन नहि। आइ काल्हि जे किनको लोक के मन खराब होइ छै तऽ नीक डॉक्टर से जाके सलाह लै, तकर बाद दवाई भी रखेला तऽ अपने आप तबियत ठीक भऽ जाइ छै, बुझला? हाँ, आब घबराउ नहि अहाँ। आब चुना नीक लगा- डॉक्टर से केना देखैया? हाथ में तऽ ओते पैसो कौड़ी आब नहि। हम चलि एलियै ना, कहली तऽ हम लऽ कऽ जाइ छी, हिनकर इलाज करवा के लऽ कऽ अबै छी। ठीक। चुनालाल। हाँ फोफी। अरे, पढ़ले रहबे कि चलबो करबै? देखू फोफी, हमरा पास ओते पाइ कौड़ी नहीं है जे हम नीक डॉक्टर से दवाई दीरो करबाबी। अरे, ओइला अहाँ कनिको नहि घबरा, खाली ई कंबल हटा और चलू हमरा साथे। आजकल तऽ तेहन तेहन दवाई ने तेहन तेहन इंजेक्शन है के ना कि अहाँ आबैत घड़ी में देखबै अपने पैर पर खूब दौड़ैत जेबै। कहली कनिया, जाओ अहाँ खाना पीना बनाओ, हम हिनका नीक डॉक्टर से इलाज करा कऽ देखबै, दवाई भी लऽ कऽ आबै ठीक है। छी। कनका देखैत रहबै। अहाँ घबरा दऽ दी। आइ सवेरे सकाल उठे दे जेबै, छोड़ा ले कऽ झोरा ला, झोरा ला। रहू अहाँ आंगने में रहू, बस हम गेली और एक डेढ़ घंटे में तुरंत एलू। किया, चलू चलू अहाँ आराम से। चलू फोफी, चलू। बहुत बहुत धन्यवाद जे यहाँ डॉक्टर लग हमरा लऽ जा रहल। फिर धन्यवाद। हे भगवान, आइ काल्हि के जमाना में तऽ अपनो नहि एते मदद करै छी। कहै छै कि नहि, अपन बेगाना हो जाइ छै आ बेगाना अपन हो जाइ छै। ई देखो, ई नहि हमर सर है, ने कुटुम है, ने कोई दै ने दिया, आ से एगो हमर घरवाला के दोस्त छै आ तब एते मदद कर रहल छै। झूनालाल। हाँ मालिक। मलकिनी कहाँ गेल? बाजार गेलै, काम छलै। बाजार गेलै? चाय पी लेन मालिक। चाय अंदर राखू। ठीक है। अबै छी। आर फूल बरसा, मेरा महबूब आया है। झूनालाल। हाँ सर। अरे, कहलियै जे हम सुतल छलहुँ हन आ कखन उठि कऽ मलकिनी तोर चलि गेलहुँ? चलि गेलै, कहलकै हमरा काम यऽ मार्केट के। बिना पूछल हमरा से गेलै, यानी पूछबो नहि केलकै जे कोन काम छै, नहि छै, कोनो अथियो नहि। कहलकै जरूरत काम यऽ। आ? जरूरत काम छै। जरूरी काम छै। अरे, कतबो जरूरी काम छलै तऽ कहिते, गाड़ी से हम जैतियै साथे। हमरा कहलकै खाली कहि देले, मालिक उठतै तऽ ई बात सब छै। और अहाँके कनिया सब ठीक अइ? हाँ, कन्या सब हमरा ठीक यऽ। तब बच्चा कहिया दऽ रहलियै हन अहाँ? बच्चा तऽ बाजे वाला नहि छै। ना। तब लोग के 9 महीना मे होइ छै बच्चा। लोक के 9 महीना मे होइ छै, अहाँ कए महीना, 6 महीना मे दै छियै? दै के रहै छै, लोक सोहाग रात मनबै लए जाइ छै आ तबे लोक दऽ दै छै जोड़ा। अहाँ देबै कि अहाँके कनिया बच्चा देत? दै छै तऽ कनिया देतै, मर देल जाइ छै तऽ मर्दे के कहल जाइ छै। कोना हँसै छियै? चलू, जीवन में हंसी हंसबाक चाही इंसान के। जी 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 कियाकि हंसी में कोनो पाइ खर्चा नहि होइ छै। नहि नहि। बहुते आदमी तऽ देखै छियै टेंशने में रहै छै कि टेंशन मे एते नहि रहै छै, नहि हंसतै इंसान सब तऽ टेंशने मे अथी है। टेंशने में मरि जेतै, ताहि दुआरे हंसबाक चाही। अहूँ खुश रहू की? जी। कोनो दिक्कत नहि ने अइ? नहि मालिक, कोनो दिक्कत नहि। चलू, बहुत बढ़िआँ से अहाँ काज करू। सुनू, हमरा ऑफिस जाइके छै, देर भऽ रहल छै, बुझलियै? ऑफिस? हँ, हम जे छै शायद नाश्ता पानी नहि करब, हम निकलबै। ठीक। ठीक छै? ठीक छै। ठीक छै, अहाँ साफ साफ सफाइ कऽ लेब, हम जाइ छी। मालिक, हम कहि देलियै, हम बच्चा देबै। आइ काल्हिके समयमे अपनो अपन के नहि एते मदद करै छै जते यहाँ आन भऽ के हमरा एते मदद केलहुँ। ई एहसान हम कहियो नहि बिसरब अहाँके। अरे, 20 बेर कहै छी, एहसान में कोन बात छै? आय, एहसान के कोन बात छै? अहाँके दोस्त छी हम, एतने अहाँ सोच, बुझली ना? ई बात छै, आइ बड़ा नीक लगलै देख। हाँ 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 ई केकरा साथे जा रहल छै? और एहि आदमी के बारे में हमरा कोनो पतो नहीं। एकरा तऽ हम चिन्हबो नहि करै छियै। आखिर ई के भऽ सकैया? अच्छा तऽ ई हमरा साथे गेम खेल रहल यऽ नहि? ओहो खेल ले गेम जते खेले के छौ, लेकिन आइ सारा सच्चाई तोहर हमरा पता लागि गेल हन, सारा सच्चाई। हे भगवान, अलियै यहाँ। बस हाँ आब नीक छियै ना? अरे ठीक है कि पूरा तरह ठीक भ गेलै। की यौ चुनालाल, अपने से चल के अलियै ना? हाँ अपने से। डॉक्टर ठीक से इलाज केलखिन ना अहाँके? हाँ। एहन डॉक्टर से मिलल छलियै? नहीं आज तक त नहीं। अगर एहन डॉक्टर से मिलल रहितियै त अहाँके तबियत केहन ठीक भ गेल रहिता। सही बात कहलियै। देवी जे भी दवाई गिरो देला हन समय से खायल करब, टाइम टेबुल। हाँ हाँ टाइम टेबुल खेबै। हाँ आ दवाई दिरो खाला के बाद एने दवाई दिरो खेबै। हाँ सब दवाई जे खायब त हर चीज के खाना पीना के कंट्रोलिंग राखब, परहेज करब। दवाई है ओरिया के राखब। ठीक। खाना पीना नीक से देबै। हाँ जे भी पद पानि कहने छै सेटा बना के देबै, किया ओकर बाद दवाई खियाब। ई नहीं कि दवाई खा लेबै, कुछ अनट सनट खा लेबै त दवाई पचबे नहीं करे, लागबे नहीं करे, किया? ठीक। नहीं हम खट्टा उट्टा खाय ले देबै दवाई खेथिन त। सही न कहथु न, हमेशा अचार मंगै छथिन खाना परी। ओते जी के चस्कार नहीं राखू, बुझला? हैं चलै छी हम, की बहुत देर भ गेलै ओना। कली चाय हमरो, अरे ना चाय पी लिअ न। हमरो दुल्हा खोजैत होथिन, कहथिन कि कतऽ चलि गेलै बिना बतैले। हुनका बतेबो नहि केने छी। हम जाइ छी नाश्ता बना लै छी। अरे ना ना, हमर दुल्हा हमरा खोजैत होथिन, चलै छी। आयल जायल करब अहाँ। अच्छा ओहि ला कोनो बात नहीं। अरे उ तऽ पहिले नहीं छलियै जखने, तैं दुआरे नहीं छल पता, तैं दुआरे नहीं तो हम तो आबै जा करते, हमरा की पता कि अते नजदीक में छियै। आब तऽ देख लेलियै ना हमर घर। स्कूल टाइम में दुनू गोटा साथे पढ़े छलियै। हमरो शादी ब्याह भऽ गेलै, एकरो शादी ब्याह भऽ गेलै, दुनू अपन अपन जिंदगी में अपन लागि गेलियै। आब देखियौ अचानक मिललियै तऽ आब दोस्ती हमेशा एनाहिते रहतै। चलू आयल जायल करब, आब तऽ देख लेलियै हमर घर। हाँ। हाँ आब दोसरा बेर एबै तऽ अहाँके खाना खिएने बिना नहीं जाय दे। ठीक छै, समय रहतै तऽ हम जरूर खाना खायब। अखन जल्दी में छी, जाइ छी। किया? ठीक छै। बाय, सब गोटे के बाय। घर में बैस कऽ शराब पी रहल छी और एना किया घर द्वार सुनसनाटा लागि रहल छै? कोई बात छै की? खैर ई सब बात छोड़ू। पता या हम बजरंगबली के मंदिर गेल छलियै और हुनका से मन्नत मंगलियै। हम तो मन्नत में खाली यह मांगे छियै कि हे बजरंगबली बाबा, जे भी कष्ट संकट रहे ना सब हमरा ऊपर आवे, हमर पति के ऊपर नहीं। हमर मनोकामना पूरा करिया, तू पूरा करिया। और हमर मनोकामना जे पूरा होते ना तो हम बजरंगबली जी के झंडा चढ़ेबै। यह मन्नत मांगलिए। हमर पति के ऊपर कहियो कोई संकट नहीं आवे, कोई संकट नहीं। हमर बात के कुछ जवाब नहीं दे रहल छी और बस शराब पे शराब पिए जा रहल छी। आखिर की बात जते शराब पी रहल छियै? बहुत दिन के बाद है पिए, बहुत दिन के बाद। अरे अहाँ तो इतने शराब पीने छी कि देखी चलि नहि पाबै छी अहाँ। दूर भऽ जाओ हमरा नजर से, दूर भऽ जाओ। आज तक हमरा आँखि में काली पड़ली बहन कतू और हमरा नजर के पीछे एते खेल गेल करे जाय छला। अरे हम की केलिए से, की केलिए जे अहाँ के एहन बूढ़ी आँखनी हमरा पे गुस्सा? तोरा की ने सुख सुविधा हम देलहुँ, तोरा रानी बना के रखलहुँ, कोनो तोरा दिक्कत नहीं देलहुँ एहि घर में, और तू एते बड़का छलबाजी हमरा साथ? छलबाजी एते बड़का की अहाँ बाजि रहल छी? अहाँ की बजै छी कनिको समझ में आबै या? हमर नाम के सिंदूर अपना मांग में भर कऽ, हमर नाम के मंगलसूत्र अपना गला में पहिर कऽ, और इश्क कोनो और मर्द के साथ छी कहियो सोचो नहीं सकै छी हम। सही में कहै छै, सही में लोग कहै छै, सही में लोग कहै छै कि औरत के क्रिया चरित्र दैबो न जाने। आइ तक हम तोरा देवी समझलहुँ, लेकिन तू ई देवी के भेष में काली नागिन बनि कऽ हमरे डसैत आबै छलै हन। अरे की बात अहाँ कहि रहल छी, हमरा तऽ कुछ भी समझ में नहीं आ रहल आखिर अहाँ के भऽ की गेल, की भऽ गेल, की उल्टा सीधा बजै छी अहाँ जे आइ तक हमरा से ऊँची आवाज में बात नहीं करे वाला से यार। अगर कोनो आदमी अगर हमरा किछु कहिते तऽ हम ओ बात के अनदेखा कऽ दैतहुँ, अनसुना कऽ दैतहुँ, लेकिन अपन आँखि के देखल और अपन कान के सुनल चीज के हम कहियो अनदेखा नहीं करै छियै। जे तोरा साथ हम ओ करिए जे एक हैवान हैवानियत पर हम उतर जइयो तोरा साथ, ओहिसँ पहिले तू ई घर छोड़ि कऽ सदा सदा के लेल एतऽसँ। हे भगवान, हम ई घर छोड़ि कऽ अरे कखनो ना कहाँ जेबै और किया जेबै? ई घर हमरा खातिर ना मंदिर समान छै और हमर पति हमरा खातिर देवता, और भलापन मंदिर के अपन देवता के छोड़ के हम कहाँ जाओ? हे भगवान, इले इले बैग और निकल जाओ। और सुन, आई के बाद हमरा लोग आवे के कोशिश नहीं करिए। हम समझब कि तू मर गेले, तू चल गेले हमर जिंदगी सब। हमरा अपना हालात में जिया दे। एहन बेवफा औरत, एहन बेवफा औरत जे कि हमरा साथ एते बड़का धोखेबाजी केलकै, ओकर एहि घर में कोनो जगह नहीं, कोनो जगह नहीं। चल निकाल, निकाल। तो ठीक छै, जब अहाँ यहाँ में खुश छी कि हमारे घर से निकल जा तो निकल जा छी अहाँ के घर से। आखिर कब तक, कब तक औरत सीता बनकर अग्नि परीक्षा दे रहते, कब तक? आखिर राम जी किया नहीं दलखिन अग्नि परीक्षा, किया ना हर मर्द है अग्नि परीक्षा? सब दिन सीते बिना कोई गलती के बिना वजह हमरा अत्ते सुना रहल छी, अत्ते उल्टा सीधा कह रहल छी जे कि आइ तक कुछ नहीं कहने। तो ठीक छै, अहाँ के यह में खुशी है ना कि हम घर से निकल जाओ, अहाँ के खुशी के खातिर हम अहाँ के घरो छोड़ला तैयार छी। बस अहाँ खुश रह, अहाँ खुश रह, लेकिन एकटा बात कान खोल के सुन लिया, आइ जे अहाँ कहि रहल छी ना, जहिया सच्चाई पता चलत तहिया बहुत पछतावा होत अहाँ के, बहुत पछतावा होत और अहाँ खुद हमरा पास अयबै, हमरा पास। अपन जिंदगी में अहाँ खुश रहब। जा रहल छी हम, जा रहल छी। हे भगवान, ये हम केहन सपना देखली हन? आइ तक हम एहन सपना नहीं देखी छली और एते डरावना सपना। सपना में हम देखली हन कि हमर ननद जे छै खूब कानि रहल ये, खूब चिचिया चिचिया के और कहै छै भौजी भौजी आओ आओ भौजी हमरा लऽ चलू। लेकिन एहन एहन सपना आखिर हमरा किया एते? एहन तऽ नहि कोनो बात छै कि हमर ननद पर कोनो तरह के बात, कोनो तरह के मुसीबत के पहाड़ टूटले जे के कारण एहन सपना हमरा आयल। हे भगवान, फोफी, अरे फोफी अहाँ कखन एलियै? भौजी जगेलहुँ हन हम। ओहो, तऽ हम सुतल छलियै तऽ अहाँ नहि जगेलियै। आ पाहुन जे छै अहाँके दऽ कऽ गाड़ी से छोड़ि कऽ गेल हैत ने? नहि भौजी, नहि गेल छलखिन अपने। अरे एथिन केना, कियाकि कहाँ ओ आलीशान बंगला में रहै छथिन। हाँ, हम हुनका जे छै हमरा बराबरी में केना हेतै? कहाँ ई झोपड़ी, एहि झोपड़ी में केना ओ एथिन आ केना हमरा ओहिठाम रहथिन? ताहि दुआरे जे छै ओ अहाँके छोड़ि के चलि गेलखिन ना। छोड़ो नहि आयल छलखिन ओ। छोड़े नहि आयल? अरे तऽ अहाँ अकेले एलियै? आँय? हाँ, हम अकेले एलहुँ। अरे केहन बात अहाँ बजै छी? ओतऽ बैसू, ओतऽ बैसू। अरे अहाँके छोड़े ला नहि एलखिन, अहाँ अकेले एलियै, अहाँ कानि रहलियै। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया फोफी, आखिर की बात छै बताउ। भौजी, अब न वो घर हमरा हमेशा हमेशा के खातिर छूटि गेल। अहाँके पाहुन हमरा घर से निकालि देलखिन। हे भगवान, केहन बात बाजै छी फोफी? सही कहै छी भौजी। एना केना पाहुन अहाँके छोड़ि सकै छथिन? आँय? अरे जीवन भर के साथ निभावे के कसम खेने छलखिन, और एना अहाँके केना छोड़ि देथिन? आँय भौजी, पता नहीं उनका के की कहि देलकै, कहाँ की देखलखिन नहीं देखलखिन हमरा नहीं पता, पर चुनालाल जी ना। अरे हाँ, हम चुनालाल बउआ हमरा एक दिन मिलल छलखिन। ओकरा मदद के लिए हम ओकरा दवाई देबे करबेलियै। हमरा बचपन है वह सब के बारे में उनका कुछ पता चलले या कहीं की देखलकै, ताहि के कारण हमरा गलत सलत कह के घर से निकालि देलक। कहलक कि घर में दोबारा कहियो नहीं अइहे। ओ तो हुनका मन में जे छै गलत फहमी भऽ गेल ना कि अहाँ चुनालाल के जे छै मदद केलिए ना। हमरा कहने रहथिन चुनालाल कि देखियो आइ हमरा फोफी मिलल छल आ हमरा जे छै बड़ बीमारी में वो हमरा सबटा इलाज बारी करवा देलक, लेकिन अहाँ ई तऽ गलत नहीं केलिए। अरे केकरो अहाँ बेसहारा के सहारा दिलियै तऽ एहिमे गलत कोन बात के छै? आइ बात के जे छै पाहुन ओते बड़का बात के बतंबर बना देलखिन और अहाँ के से जे छै लड़ाई झगड़ा कऽ कऽ ओतऽ भेज देलक। भौजी, हम हुनका समझा नहीं पेलियै, हम की करू आब? अरे अहाँ नहीं समझलियै तऽ हम समझेबै, अहाँ चिंता कथी लए करै छी? हैं, कहै छै जहन इंसान के मन में गलत फहमी भऽ जाइ छै तऽ केकरो नहीं सुनै छै, अपनो तक के नहीं सुनै छै। लेकिन कोई कोई इंसान एहन होइ छै जे अगर गलत के साबित सही करै छै ना तो सही रास्ता पर चलि आबै छै। अहाँ चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। कहाँ छै? यह छथिन। फोफी, फोफी, हमरा पता चलल हन, हमर कनिया कहलकै कि एना एना बात फोफी के देखलियै आबै। की बात? किया एलियै अहाँ सासुर से? कोनो बात भऽ गेलै की? अरे की बताउ बउआ, की भेलै भौजी? अरे अहाँ के जे मदद केलखिन ओकर जे छै पाहुन गलत समझ लेलखिन और ताहि के कारण हमर ननद के जे छै आइ घर से बेघर कऽ देलखिन हन। और देखियो आइ जे छै हमर फोफी कते कानि रहलखिन हन। जाहि कनिया से 1 मिनट के लिए दूर नहीं रहै छलखिन हमर पाहुन, तकरा आइ अपना घर से निकालि देलखिन। देखियो आइ हमर फोफी के दशा देख लियो। जरूर हुनका कोनो गलत फहमी भेल हेतै, ताहि के कारण एना केलकै हन। अरे हमरा खातिर फोफी के घर उजड़ जेतै, इहो केना भऽ सकैया? केना भऽ सकैया? आइ हमरा तऽ किछु बेचारी देबो नहि केलै, एगो दवाई करा देलक ई अपना पैसा के, एतबे ने। अब एहि खातिर घर से निकालि देतै, एते अथी भऽ जेतै। अरे पढ़ल लिखल होते हुए पाहुन के एक रत्ती दिमाग नहीं छै। अरे मूर्ख रहै छै तऽ बुझै छै ओकरा दिमाग नहीं छै। बुझियौ पढ़ल लिखल होते हुए भी एहन मूर्ख वाला काम केलखिन हन। अब की होतै? खैर भौजी, अहाँ सब घबराउ नहि, हम अखन के अखन जाइ छियै हिनका सासुर आ हिनका घरवाला के सबटा बात बतेबै। हमरा खातिर घर उजड़लै ना, आ हम ही एकरा घर बसेबै, हम ही घर बसेबै। हम अखन के अखन जाइ छी। मालिक, एक आदमी मिले ला ले मालिक। मालिक, एक आदमी मिले ला ले मालिक। साहेब, साहेब, हमरा बारे में अहाँ नहीं जानैत हैब, हम अहाँ के परिचय अपन बारे में बतबै छी। बस परिचय बताबऽ के कोनो जरूरत नहीं छै, कियाकि जे हमरा लग अबै छै ओकर परिचय हम पहिले जानि लै छियै, तब ओ हमरा तक पहुँच पबै छै। तोरा भी अगर तोहरा अपन परिचय जानऽ के छौ तो हम बता दै छियै। तू तू एगो एहन मर्द छही जे एहि समय दू दू गो औरत के फंसेने छही। एक अपन औरत के तू धोखा दऽ रहली हन, दोसर एहि घर के रानी के फंसा कऽ तू चाहै छी हम बादशाह बनी, लेकिन तू मूर्ख छही। तोरा ई सोचबाक चाही कि जे औरत अपन मर्द के नहीं भेलै वो औरत तोहर की हेतौ। औरत के तिरिया चरित्र दैबो न जाने, सही में कहावत छै, सही में। बस करू साहेब, बहुत बाजि लेलहुँ अहाँ, अब हमरो किछु बाजै के इजाजत देबै अहाँ? अरे जै औरत के बारे में एते आरोप लगा रहल छियै ना, ओ औरत तऽ साक्षात लक्ष्मी छथुन, देवी छथुन, देवी। अरे हमहूँ ओहि औरत के देवी ही समझै छलहुँ, लेकिन हम नहि समझलहुँ कि कहिया ओ जाकऽ डाकनी बनि जायत। साहेब अखन अहाँ अहंकार में चूर छी, जब अहंकार से बाहर एबै ना साहेब तकर बाद पूरा सच्चाई अहाँके पता चलि जायत, आ सच्चाई पता जखने चलि जायत तखने अहाँ जरूर अपनेबै हुनका, जरूर अपनेबै। सारा सच्चाई हमरा पता लागि चुकल छै कि अहाँ साथ ओकरा कोन रिश्ता छै और अहाँ की सोचि कऽ ओकरा अपना घरमे रखलियै। इएह सोचि कऽ रखलियै ने कि घरके बेच बिकिन कऽ धन दौलत सारा चीज एक दिन लऽ कऽ अहाँके हाथमे सौंप देत और अहाँ खाकपति से एक दिन करोड़पति बनि जेबै। लेकिन अहाँ भूल कऽ रहल छी ओहि औरतके राखि कऽ, जे औरत, जाहि औरतके हम एते सुख सुविधा देलहुँ, जब ओ हमर नहि भेल तऽ की गारंटी कि ओ अहाँके हैत कि नहि हैत। देखू साहेब बहुत गलत बात बाजि रहल छी अहाँ। अरे भगवान हमरा जतबा देने यऽ ना ओतबेमे बहुते खुश छी। एक तऽ ओ बेचारी हमरा मदद केलखुन आ तकर बाद हुनका लगा के हमरा फंसा रहल छी, हुनका घर से बाहर कऽ देलियै। सुन, ओकरा बारे में ज्यादा हमरा नो कोनो सफाई दै के तोरा जरूरत नहीं छौ, कियाकि ओकर नाम तक हम लै नहीं चाहै छी, ओकर नाम से हम नफरत करै छी, नाम से। देखू साहेब अहाँके हाथ जोड़ै छी, जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि के आ हुनका अपना लियौ, अहाँ अपना लियौ। औरत घर के इज्जत होइ छै, औरत जब तक चौखट के अंदर रहै छै तब तक ओ देवी रहै छै, आ जब ओ औरत चौखट के पार भऽ जाइ छै तऽ नहि जानि ई समाज भी ओकरा कई नामसँ उपनाम दै छै। जब ओकरा समाज नहि एक्सेप्ट करै छै तऽ हम ओकरा केना अपना घरमे शरण दऽ सकै छी। देखियौ साहेब बात बुझे के कोशिश करियौ। अरे गलत नहीं छथुन, गलत नहीं छथुन, अहाँ बना रहल छियै हुनका गलत। गलत नहीं छै? हाँ। अरे एक औरत दोसर मर्द के साथ में रहै छै और ओ गलत नहीं छै? तू हमरा समझा रहल छै की गलत और की सही होइ छै? ओकरा सारा सुख सुविधा देलहुँ, कोनो चीज के आइ तक कमी नहीं देलहुँ, और उ हमरा साथ एते बड़का धोखेबाजी। अरे कोनो बात छलै तऽ अपना घरवाला के कहि कऽ औरत जाइ छै, लेकिन नहीं, आइ तक हमरा कोनो बात नहीं कहलक। हर हमेशा हमरा साथ छलबाजी करैत रहल, झूठ बजैत रहल, गुमराह करैत रहल, और हर हमेशा ओ तोरा साथ दैत रहलो। ताहि दुआरे ओकर एहि घरमे कोनो जगह नहीं छै, और जो तू जिंदगी भरि के लेल ओकरा अपना पास रखिहे। देखू साहेब जूनालाल, हम तऽ एकरा लऽ कऽ एतऽसँ चलि जो। चल ठीक छै साहेब, हम जाइत जाइत एक बात अहाँके कहि रहल छी, निकल। अहाँके जाहि दिन सच्चाई पता चलत ना ओहि दिन जरूर एबै अपनाबै लए, जरूर एबै। जे नामसँ हम नफरत करै छी बेर बेर उएह नाम हमरा आबि कऽ लोक सुनाबैया, बेर बेर। कहलहुँ फोफी दाइ अहाँ हमर उजरल घर बसा देली, भगवान भगवती के कृपा होतै तऽ अहाँके घर बसि जायत। भैया के अहाँके भेजलियै, जरूर पाहुन मानथिन हुनकर बात, किया नहि मानतै? आँय आबि गेलियै? की कहलखुन पाहुन? अरे की कहथुन, ओ तऽ नाशा पानी में एते ने धूप छथिन कि कोनो बात सुने के राजिए नहीं छै। फोफी प्रति एते ने नफरत है कन हुनका दिल में कि हुनका नामे सुन के चीर आबै छै। की बताबू अहाँके, हम तऽ सारा बात बतेलिए लेकिन वो हमर बात के कोनो मोजर नहीं, हमरा दूध काटि के भगा देलक। हम चलि एलियै दोबारा। आइयो तनी अहाँ के बात मानलक, फोफी दाई कहलखिन तनी फोफी दाई के बात मानलखिन, ती केकर बात मानते? मलकिनी, ये मलकिनी, मलकिनी, मलकिनी। झुनालाल, हां एक्सीडेंट भ गेलै। एक्सीडेंट भ गेलै? हां। केकर? मालिक के। अरे हम तो अभी ये के लिए उनका घर पर से केहन सुंदर छलखुन, केना एकाएक एक्सीडेंट भ गेलै? ये बहुते पुल बचे बगले में छे। बगले में छे? हां, ये बगले के एक्सीडेंट भ गेलै। हमर दुल्हा के ये चलू न जल्दी। झुनालाल चल जल्दी, कहां छथिन अपने? हमर मन कहै छल कि किछ न किछ होतै, आ से भ गेलै ना। केना एक्सीडेंट भ गेलै? बेरी बेरी मना कर छले नशा पानी नहीं करू, लेकिन हमर बात मानते तब ना। अरे कहां है रे? कहां छी? यो कहां छी अपने? कहां छी अपने? ई के छै? ई के छै? भौजी, भौजी यहाँ आया था। भौजी यहाँ के बताया हमर दुल्हा के एक्सीडेंट भ गेलै। एक्सीडेंट? ये भौजी अगर उनका कुछ भ जेते ना तो हम जी नहीं पाए, जी नहीं पाए। लाखे वो हमरा अपने घर से निकाल देना चाहते, लेकिन अखनो उनका अपन मन मंदिर में हम देवता बना के पूजे छियै। हमरा खातिर हमर सब कुछ वह छथिन। हाँ, हमरा कारण फोफी के घर टूटले ना, उ जे सजा हमरा दे के हेतै कहथुन दैला, हम ओइला हम राजी छियै। भौजी कहाँ छथुन? ओकरा ल चलू ना। कहाँ है हमर दुल्हा भौजी? ल चलू ना। कहाँ छै तू अपने? एक बार देखा के ये उनका, एक बार हमरा देखा के ये उनका। पाहुन की अहाँ सबके दऽ देलहुँ ने झटका? अरे अहाँ हमरा साथे खेल खेल सकै छियै तऽ हमहूँ तऽ अहाँ सबके साथे खेल खेल सकै छी। हम मानै छी कि हमरासँ गलती भेल, लेकिन अहूँ अहूँ कनि बड़का गलती नहि केलहुँ। देखियौ, औरत घर के इज्जत होइ छै। घर के जते अंदर रहे औरत ओतेक बढ़िया चीज छै, पर्दा के अंदर के चीज छै औरत। लेकिन अहाँ घर के बाहर सही केलहुँ या गलत केलहुँ, लेकिन कम से कम हमरा से तो पूछि लेबाक चाही। हम तो अहाँ के नाम से नफरत करै छलहुँ हन। हम तो सोचने छलहुँ कि कहियो आप कहियो अहाँ से आप नहीं मिलब, हम अपन दोसर संसार बसा लेब, दोसर घर बसा लेब। अहाँ के अपन दिल और दिमाग से दुनू से हटा लेने छलहुँ। लेकिन आइ भाभी हमरा सही और गलत के बारे में फर्क बतेलखिन। आइ ई बतेलखिन कि कतऽ हम गलत छियै और कतऽ अहाँ गलत छियै। और इंसान के जब सही रास्ता कोई देखबै छै तऽ गलत इंसान भी सही रास्ता पर चलऽ लगै छै। गलती हर इंसान से होइ छै, लेकिन इंसान अगर गलती करै छै तऽ ओकरा अपना आप पर पश्चाताप करबाक चाही, अपन गलती मानबाक चाही। हाँ, हम अपन गलती पर पश्चाताप करै छी, हम गलती मानै छी जे हमरा गलती भेलै कि हम अहाँके गलत समझलहुँ, जबकि अहाँ गलत छलहुँ नहि। लेकिन कहीं ने कहीं तऽ अहाँके भी गलती छलै। हाँ, भाभी जी सही कहै छी अहाँ, हमरो गलती छलै। जे भी कुछ हम अहाँ से बिना पूछल केलहुँ, अगर वह चीज पूछ के करतियै तऽ आइ एते नौबत देखे के नहीं पड़ते। ये गलती हम के लिए और हमहूँ अपन गलती माने छी। लेकिन ये कि बरसों के रिश्ता चंद बात के खातिर चंद मिनट में मिटा दिलिए। रिश्ता के डोर बहुत कच्चा होइ छै, बहुत संभल के रिश्ता के राखल जाइ छै। रिश्ता और रास्ता ई दुनू में बहुत संभल के चलबाक चाही। की कहलहुँ अहाँके, गलती अगर हमर छै तऽ गलती अहूँके छै। अहूँ ओहि रिश्ता के कदर नहि केलियै और अनजान में हमरो से बहुत बड़ा भूल भेल और हमहूँ ओहि रिश्ता के तोड़ि कऽ गलत रास्ता पर चलि गेलहुँ। लेकिन आइ हिनकर शुक्र अइ कि दुनू आदमी फेरसँ मिललहुँ। और जे इंसान के हम बुरा भला कहलहुँ, हमरा पता नहीं छल कि ई इंसान एक वाकई सच्चा दिल वाला इंसान है। हम अहाँके बहुत गलत गलत कहलहुँ, ओहिके लेल हम माफी मांगै छी। की करबै, गलती तऽ हर इंसान से होइ छै। देखू, माफी तऽ हमरा मांगे के चाही, कियाकि आइ हमरे कारण एते बड़का विवाद भऽ गेलै घर में। ताहि दुआरे जे सजा दै के या अहाँके हमरा दऽ सकै छी, फोफी के नहीं दियौ, नहीं दियौ। अरे सजा के कोन बात छै, गरीब के मदद करबाक चाही और अहाँके ई मदद कऽ कऽ कोनो गलत काज नहीं केलक। अरे गलती तऽ हमरा दिमाग में घुसि गेलै जे हम गलत एहि सब चीज के बारे में सोचि लेलियै। आदमी सही कम सोचै छै और गलत ज्यादा सोचै छै, वएह गलत हम सोचऽ लगलियै। आइ हम अपन पाहुन के तऽ समझा लेलियै, फूफी दाई के भी लैला आबि गेलखिन। की पाहुन? तऽ हम इएह कहब कि फोफी के लऽ जइयौ अपना घर आ हंसी खुशी सब गोटा रहब। अहाँ फेरो जे छै दोबारा एहन जे छै अहाँ दुनू गोरा गलत फहमी मन में नहीं राखब। अगर कोनो चीज रहत दाई तऽ अहूँ के जे छै गलती छलै कि अहाँ पाहुन के अगर बात बता दितियै तऽ एहि तरह के बात आगे नहीं बढ़ते। झूनालाल इमहर आउ, की करबाक चाही? गलती तऽ सब इंसान से होइ छै, ठीक, मगर माफ के नहीं अथी छै, इज्जत के सवाल छै। गलती हमरो से भेलै, आइ घर से निकालि देलियै, तरह तरह के बिना सोचले बिना समझले तरह तरह के बात कहलियै, लेकिन एना नहीं करबाक चाही। अपना पत्नी के कखनो मारबाक पिटबाक नहीं चाही, कखनो घर से बाहर नहीं जाय देबाक चाही। की तऽ की लऽ जायल जाय? चलू। तऽ झूनालाल कहलखिन हन कि लऽ जायल जाय, तऽ झूनालाल एना करू कि अहाँ उठा के गाड़ी में राखि दियौ। जा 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 जा, केहन बात कहै छी? अहाँके मालकिनी उठत तऽ लऽ जाउ उठा कऽ। तऽ की चलल जाय?